प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काके आभासी चौकी पर से 45म चौकी बाजी अइ। हमर गप चालू अइ। आइ सेप्टेम्बर 2 तारीख सन 2021, भादो के 17 गते, विक्रम संवत 2078, बृहस्पति के दिन भेल। रिकॉर्डिंग कऽ रहल छी हम आइ साँझमे, अहाँ सब धरि पहुँचत शुक्र के भोरसँ। एतेक बात तऽ हम शुरू करिते छी आ अहिना गपशप निकलै छै तऽ कतहु निकलि गेल। एगोटे की कहै छै ओकरा, फीडबैक टिप्पणी केने छलथि हेँ जे की पतरा लऽ कऽ बैसै छियै जे शुरुए करै छियै हरेक हफ्ता पर्व त्योहारसँ। तऽ तहिना बुझू अपना सब दिस ओम्हर कैलेंडरमे सब चीज नहि लिखल रहै छै। काठमाण्डूमे कैलेंडरके भित्ते पात्रो कहै छै, पतराए जकाँ। ओ नमका पतरा तऽ हमरा देखऽ नहि अबैए, हमर भाइके आबै छै, हमरा नहि देखा अबैए ओते नीकसँ। लेकिन ई भित्ते पात्रो कैलेंडरेमे जे सब किछु लिखल रहै छै, काठमाण्डूमे तोयनाथको पात्रो कहिके एकटा अबै छै, सब लिखल रहै छै, ओहिमे देल रहै छै। तऽ तहिना इंटरनेट पर जँ केओ देखै छी तऽ हमरो पात्रो कहि कऽ छै एकटा, ओकर ऐप सेहो छै, ओहूमे देखबैत रहै छै। तऽ आब अनौपचारिक गपके भऽ जाइ छै, कतहुसँ शुरू तऽ करऽ पड़लै, नहि तऽ जेना बेलायतमे छै जे वेदरके लऽ कऽ बात शुरू होइ छै, मौसमके लऽ कऽ से बात शुरू भेल। आ गरीबी देशमे चिया खानु हो नेपालीमे भोजन भेलै अपना सब दिस, तऽ बात करैके तऽ किछु चाही नहि, तऽ हम अहिना शुरू करै छी। आ देखियौ संजोग जे अहू हफ्तामे से कुशे औँसी कहै छै, पिता सम्मान दिवस कहै छै, बुआको मुख हेर्ने दिन कहै छै नेपालीमे, से मंगल के भादो के 22 गते अइ, सेप्टेम्बर 7 2021 के। आ कुश उखाड़ि कऽ आब जे पूजा पाठ करऽवला लोक तऽ ओ अपने सब कर्म कऽ कऽ कुश उखाड़ऽ जाइ छथिन। हमरा सबके भेल जे पुरहित दऽ कऽ जाइ छथिन घरमे, उखाड़ि कऽ आनि कऽ ओकरा राखलहुँ एकठाम, आ जँ पूजा पाठ भेल कुशके जरूरत पड़ल तऽ ओहीमे से निकालि कऽ कुशसँ पूजा कयल जाइ छै। एकरा बारेमे एकटा कनि मजाक जकाँ उड़ायल से छै प्रसङ्ग जे आर्य सब जे गंगा मैदानमे एलखिन ने, तऽ तहिया तऽ खड़ामोके चलन नहि रहै, जूता चप्पलके के कहै, पैदल चलऽ पड़नि, तऽ कुश गड़ि जाइ, तऽ कुश गड़ि जाइ तऽ कुश हटाबऽके सबसँ बढ़िआँ कोन उपाय हेतै? सबसँ बढ़िआँ उपाय हेतै कहै जे उखाड़ि कऽ जे रखबै तऽ धर्म हेतौ। ओना उपयोगिताओ रहै तहिया तऽ छारऽ तारऽमे सेहो प्रयोग होइ। तऽ शायद राजेंद्र यादव हंसके सम्पादक रहथिन, ओ कतहु लिखने छथिन। तऽ ई कुश उखाड़ऽके तेना शुरू भेलै कहिके हल्का रूपमे एकटा, लेकिन धर्ममे कुशके बहुत महत्व देल गेल छै। ओकरा मानऽवला बहुत लोक क्रियाकर्म सबमे औँठी बनायल जाइ छै कुशसँ, हाथमे कुश लऽ कऽ दान तर्पण सब चीज कयल जाइ छै। तऽ से कुश औँसीके महत्व छै। आ पितृके समझऽके दिन आ ओकरा आधुनिक रूपमे खास कऽ कऽ पहाड़ दिसो बहुत बेसी नहि, आ मधेशमे तऽ कमे, ओहि पार तऽ हमरा जानकारीमे नहि अइ, लेकिन काठमाण्डू उपत्यकामे आधुनिक रूपके फादर्स डे भऽ गेल छै ओहि दिन, जे लोक मिठाइ तिठाइ लऽ कऽ खास कऽ कऽ महिला सब अपन नैहर गेलथि, आ किछु पुरुष सबके सेहो आ उपहार देबऽके पिता सबके गुरु सबके सेहो, गुरुके सेहो पिता स्वरूप मानल जाइ छै, तऽ उपहार देबऽके सेहो चलन भऽ गेलैए जे कका पिता अपन शिक्षक तिनका सबके फादर्स डे के शुभकामना देबऽके सेहो चलन आबि गेल छै। तऽ हार्मलेस कहै छै ने, एहिसँ ककरो किछु बिगड़ऽवला चीज तऽ नहि छै ने, खाली एकरा कनि आडम्बर सम्पत्तिके देखाबऽके आ एकरा कृत्रिमता एहिमे नहि होइ। यदि मनसँ ककरो अपन भावना छै तऽ बढ़िआँ उत्सव छै एहिमे कोनो खराबी तऽ नहि छै जीवन एकटा उत्सव छै यदि दुःख दुःखसँ भरल जीवनमे खुशी मनाबऽके कोनो मौका भेटैए तऽ ओकरा छोड़ऽके तऽ कोनो अर्थ नहि छै ने आ देखियौ फेर दोसरो एकटा पर्व खास कऽ कऽ ई पिता सम्मान दिवस एकरा पुरुष प्रधान यदि मानि लियौ तऽ नारी प्रधान सेहो छै एकटा हरितालिका तीज एहिबेर 9 तारीखके रहत 24 भाद्र बृहस्पतिके पंचांगके अनुसार भाद्रपद महीनाके शुक्ल पक्षके तृतीया तिथिके मनाओल जाइ छै फेर धार्मिक हिसाबसँ कहबै तऽ भगवान शिव आ पार्वतीके पूजा कयल जाइ छै कहल जाइ छै जे जँ अविवाहिता छी तऽ शिवके पूजा कयने नीक वर भेटत विवाहिता छी तऽ अपन पतिके आयु सुख से भेटत ताहि किसिमके मान्यता छै तऽ ओकरा मानू चाहे नहि मानू लेकिन एकटा ई बात जरूर छै जे महिलामे खास कऽ कऽ विवाहित महिला सबमे ए डे ऑफ सिस्टरहुड कहै छै ने सबगोटे एकठाम बैसलहुँ ओहिसँ पहिनहिसँ दरखानेके मतलब नीक खायके एकटा से खा पी कऽ नाच गान कयलहुँ ओहू दिन तीजके दिन अपन खास कऽ कऽ नैहरमे मनाबऽके चलन छै लोक नैहर गेल जे अपन सासुरोमे रहल तऽ ओहूठाम उपवासवला पानिओ नहि पी कऽ रहऽवला ईसब हमरा ओतेक उचित नहि लगैए स्वास्थ्यके विपरीत चलन सब छै तऽ जहाँ तक खा पी कऽ नाच गान करऽके छै तऽ हमरा ई बहुत नीक लगैए एकदम लाल पियर बनि कऽ लाल खास कऽ कऽ गहना पोते सुन्नूर की की अब श्रृंगार तऽ खराब चीज नहि छै ने सुन्दर यदि केओ अपनाके देखबऽ चाहै छै तऽ बहुत नीक बात छै आ तीजके एक दिन छै जे दोसरके देखबऽके लेल सुन्दर नहि अपनेके लेल सुन्दर भेनाइ कहला तऽ छै देवताके देखाबऽके लेल सुन्दर भेनाइ तऽ फेर ओहिना जे जीवनमे उत्सवके जँ अवसर भेटय तऽ जरूर मनाबी लेकिन ई उपवासवला बड्ड मन करैए तऽ कमसँ कम फलाहार करू मिठाइ खाउ शुद्ध अन्न करू लेकिन ई निराहारवला ई कोनो समयमे एकर महत्व छलै होइत की छलै होइत हमरा जानकारी नहि अइ लेकिन ई लम्बा निराहारवला चलन से आ ई पतिके लेल करै छियै तऽ पति पत्नीके लेल किया नहि करै छै ईसब नारीवादी प्रश्न सब छै हरेक परम्पराके प्रश्नके घेरामे नहि राखल जा सकै छै स्वैच्छिक छै इच्छा नहि होइए तऽ नहि मानू जिनका इच्छा होइए से मानू लेकिन प्रत्येक चलनके प्रश्न करियौ लेकिन ककरो ई कहनाइ जे ओ नहि बुझै छथिन ताहि दुआरे ओ पर्व करै छै से बात नहि छै सेलिब्रेशन ऑफ सिस्टरहुड छै एकटा बहिनपाके उत्सवके रूपमे मनाबऽके अवसर छै तऽ बढ़िआँ बात छै जे मानै छी तिनका सबके बहुत बहुत शुभकामना आ नहि मानै छी तऽ दर्शक बनि कऽ रहू टेलीविजनमे बहुत नीक नीक गीत बजतै नेपालके टेलीविजन चैनल सबसँ रेडियोमे एफ एम पर गीत बाजत सुनब आ घरमे आसपास केओ अइ तऽ हुनका सबके यदि नहि मानि रहल छी तऽ कमसँ कम अवरोध नहि सृजना करबै अहाँ एकटा अनुरोध करबै जे ई निराहारवला काज नहि कयल जाउ स्वास्थ्यपर खराब असर पड़ै छै आ एहिबेर कोविडके डर छै ताहि दुआरे भीड़ भाड़ नहि कयल जाउ काठमाण्डूमे ओहि दिन गोकर्णके मेला लगै छलैए गोकर्णके मन्दिर समिति निर्णय केलकैए जे कोविडके चलते अहू बेर ओ मेलाके आयोजन नहि हेतै तऽ भीड़ भाड़ कम होइ सिस्टरहुड छै बड़ बढ़िआँ छै टेलीफोन उपलब्ध छै आइ काल्हि अन्तर्जालक माध्यमसँ चेहराओ देखायल जा सकैए यदि जमाओ भऽ गेलहुँ तऽ मास्क पहिरू खाय कालमे यदि खोलऽ पड़ैए तऽ दूरी बना कऽ सकभरि खुला जगहमे कोनो कोठरीमे यदि जमा भेल छी तऽ सब खिड़की खोलू पंखा सबके चलाउ ताहि किसिमके जतेक सावधानी लेल जा सकैए ततेक सावधानी कऽ कऽ आखिर सब चीज तऽ जीवनके लेल छै, उत्सव सेहो जीवनके लेल छै, तऽ असावधानी नहि होय ताहि बातपर ध्यान राखब से अइ, से अनुरोध। एहि धर्मके बातपर बड़ा बेर बेर जेना एना ओना तऽ जरूरियो छै, उठबाको चाही जे सेक्युलरिटी आ सेक्युलरिज्म अंग्रेजीके शब्द छै। फ्रांसके क्रांतिसँ जे आयल शब्द रहै से सेक्युलरिटीके रहै, जे धर्मके आ राज्यके अलग अलग कऽ दी। ओ सेक्युलरिटी जब इज्ममे पहुँच गेलै, धर्मनिरपेक्षता, धर्मनिरपेक्षता बाद जे बना देलकै ने, ताहिके चलते धर्मसँ लोकके बहुत बेसी जेना एकटा की कहबै की तऽ ओकर प्रचण्ड विरोध आ की ओकर समर्थन, ताहि किसिमके विभाजन भऽ गेल छै। ई भेनाइ जरूरी नहि छै। लिंकमे हम एकटा जगदीश्वर चतुर्वेदीके विद्वत विचार हम राखि देब डिस्क्रिप्शन बॉक्समे, लिंकमे एक बेर पढ़ियौ। मार्क्स जे कहलखिन, जकरा बहुत मार्क्सवादी सब उद्धरण करै छथिन, जे धर्म जे छै से ओपियम ऑफ the masses, सामान्य जनके लेल अफीम छै। बात तऽ ठीक छै, अफीम तऽ छै, लेकिन जहिया दुखाइ कम करऽके दवाइ नहि आयल रहै तऽ अफीमे दवाइ होइ यौ। जीवनमे एतेक बेसी दुःख छै, सामान्य जनके दुःख तऽ आओर बहुत बेसी छै। तऽ मार्क्स अपने कहै छथिन जे धर्म समस्याओ छै आ समाधानो सामान्य जनके लेल छै। हँ, लेकिन आलोचना, प्रत्येक आलोचनाके शुरुआत से धर्मके आलोचनासँ होबक चाही, से बात छै। आ ई बात अहुना देखबै जे समाजमे कहल जाइ छै जे चारिटा ओना सत्ता होइ छै, धर्म सत्ता, राज्य सत्ता, धन सत्ता, विद्वत सत्ता। लेकिन विद्वत सत्ताके महत्व समसामयिक विश्वमे नहि रहि गेलैए। जहियासँ छपाइके विस्तार भेलै, ताहिके बाद संसारमे किताबपर लोकके पहुँच भेलै, रेडियोके विस्तार भेलै, टेलीविजनके विस्तार भेलै, आब तऽ अन्तर्जालपर जे असामाजिक सञ्जालमे जकर पहुँच छै, सब बुझै छै जे सबसँ काबिल हमही छी। तऽ विद्वत सत्ता नामके चीज नहि रहि गेल छै। आब विशेषज्ञ सत्ता एखनो छै, जेना डॉक्टर भेलै, इंजीनियर भेलै, वकील भेलै, कानून जानऽवला। तऽ बीमार भेलहुँ तऽ डॉक्टर ओहिठाम जायब, कोनो इंजीनियरिंगवला काज कराबऽके तऽ इंजीनियर ओहिठाम जायब, मुद्दा मामिला अइ तऽ वकील ओहिठाम जायब। तऽ विशेषज्ञ सत्ता छै, विज्ञ सत्ता छै, लेकिन विद्वत सत्ता बाँकी नहि रहि गेल छै। धन सत्ता बहुत मजबूत भऽ कऽ एलैए, राज्य सत्ता सेहो मजबूत छै, लेकिन सबसँ बड़का सत्ता एखनो धर्म सत्ता छै। ओकर कारण की छै? राज्य सत्ताके चलाबऽके लेल ओकरा प्रहरी चाही, सेना चाही, ओकरा कानून चाही, दण्डके प्रावधान चाही। धन सत्ताके लोभ देखाबऽ पड़ै छै, अवसर देखाबऽ पड़ै छै, विज्ञ सत्ताके डर देखाबऽ पड़ै छै। धर्म सत्ता एकटा एहन छै जकरा कि एहि जन्ममे किछो नहि देखाबऽ पड़ै छै। नीक कम कर्म करबा तऽ दोसर जन्ममे नीक जन्म हेतौ, नहि तऽ दोसर जन्ममे खराब जन्म हेतौ। चाहे इस्लाममे जन्नतमे जेबा या दोजख जेबा या बिच्चेमे लटकल रहि जेबा, जखन एहिठाम नहि किछु देखाबऽ पड़ै छै तऽ स्वैच्छिक रूपसँ ओहि सत्ताके लोक स्वीकार करै छै। आ जाहि सत्ताके स्वैच्छिक रूपसँ स्वीकार केलियै तऽ ओहिपर तऽ प्रश्न तऽ करबै नहि केओ। तऽ धर्मपर प्रश्न नहि करऽके, धर्मके आलोचना नहि करऽके प्रवृत्तिके मार्क्स कहने छथिन जे नहि, यदि कोनो अहाँ आलोचना करऽ चाहै छी तऽ सबसँ पहिने धर्मके आलोचनासँ शुरू करी। तऽ धर्मके आलोचना हो, सब आलोचनाके आधार छै। मुदा धर्मके कहि देनाइ जे नहि ई किछु छैहे नहि, अनिश्वरवादी जे कहै छै जे ईश्वरके अस्तित्वके नहि मानऽवला संसारके कते प्रतिशत हेतै? बेसी तऽ कोनो कोनो धर्म, कोनो ने कोनो धर्ममे छै ने। तऽ जे यथार्थ छै विश्वके, ओहि यथार्थके परिवर्तन करऽसँ पहिने अहाँके ओकरा स्वीकार करऽ पड़त। नहि तऽ खाली विरोध कोन बातके होबक चाही जे धर्म सत्ता आ राज्य सत्ता, आ कहियो काल तऽ धर्म सत्ता, राज्य सत्ता, धन सत्ता सेहो, बेसी काल तऽ राज्य धर्म सत्ता, राज्य सत्ता, धन सत्ता, विज्ञ सत्ता, सब सत्ता जे एकाकार भऽ जाइ छै तऽ आदमी निरीह भऽ जाइ छै। ओकरा केओ नहि धर्ममे जायब जे आत्मिक शान्ति भेटै, नहि जे दुःख छै जीवनमे, संघर्ष छै, ओहिसँ एकटा किछु आराम भेटै से कह जायब। आ ओहो धर्म अहाँके कहत जे नहि, हमही राजनीति छी। धर्म अहाँके कहत जे सम्पत्ति एहिठाम छै, जेना बहुत बाबा सब कऽ रहल छै, राजनीति छै, जेना हिन्दुत्ववादी कहि रहल छै, इस्लामवला सब कहि रहल छै, किछु चर्चके खास कऽ कऽ कनि उग्र क्रिश्चियनिटीके पंथ सब कहि रहल छै। तऽ से जे छै ओकर आलोचना बहुत जरूरी छै। आ ओतऽसँ फेर आब नेपालके राजनीतिमे आबि तऽ देखियौ, नेपाली कांग्रेसमे तऽ एकटा धार छलैए जे नेपालो धर्मनिरपेक्ष नहि होबक चाही। यौ बाबू, धर्मनिरपेक्ष नहि हेतै तऽ की हेतै? उदाहरण देबऽ लगै छै, संसारमे एकेटा हिन्दू देश छै। हँ, तऽ हिन्दू देशे के हिन्दू धर्ममे कतेक देशमे छै? छैहे नहि। तऽ जतऽ छी की फरक पड़लै कहू तऽ? ई नेपालके धर्मनिरपेक्ष बनेने अहाँके पूजा पाठ करऽमे दिक्कत भऽ रहल अइ कि मन्दिर खुलऽमे दिक्कत भऽ रहल? कहै छै ने धर्मान्तरण होइ छै, तऽ हेतै नहि। अहाँ अपन दलितके कोन हालतमे रखने छियै? अहाँके जाति व्यवस्था की अइ? अहाँ दानके संस्कृति अहाँमे कहाँ अइ? हिन्दू धर्मावलम्बी सब, अहाँ कहै छी जे क्रिश्चियन सब अस्पताल खोलै छै, इसकुल खोलै छै, अहाँ कएटा इसकुल चलबै छियै? कएटा अस्पताल चलबै छियै? एकाधिकार अइ, राज्य सत्ता पर एकाधिकार अइ, धन सत्ता पर एकाधिकार अइ, विज्ञ सत्ता पर एकाधिकार अइ। तऽ एहि सत्ताके प्रयोग अहाँ कोन काजके लेल कऽ रहल छियै जे कहै छियै जे नहि, हिन्दू राज्य, हिन्दू राज्य? हिन्दू राज्य नहि भेने कोनो फरक तऽ नहि पड़लैए, फायदे भेलैए। फायदा ई भेलैए जे समसामयिक विश्वमे देशके एकटा उदार छवि बनने अहाँके अन्तर्राष्ट्रीय सहयोग किछु बेसी भेटत। नहि अहाँके सबठाम एकटा जे उदारताके मापदण्ड छै, धार्मिक स्वतन्त्रताके मापदण्ड छै, ओहिमे ओ छवि यदि उज्ज्वल रहत। नहि तऽ अफगानिस्तानमे तालिबान छै आ नेपालमे हिन्दुत्ववादी भऽ जेतै तऽ की अफगानिस्तान सन बनेबै? सऊदी अरेबिया सन बनेबै? सऊदी अरेबिया जकाँ अहाँ ओहिठाम तेलके खानी तऽ नहि अइ जे ओहुना चला लेबै। सब युवाके पठबै छियै काज करऽ ला गाय मारऽवला देशमे, आ कहै छी जे एहि देशके ओकरे कमाइ खा कऽ, आ कहै छी एहि देशके हिन्दू राष्ट्र बनायब। ई भारतमे छै, करऽ दियौ, ओहिठाम राजनीति भऽ रहल छै। ओना ओहूठाम खुशीके बात तऽ नहि छै। मुगलसँ शुरू करै छथिन, मुगलसँ पहिनेसँ जहिया इस्लाम धर्मके शुरुआते भेलै तहिएसँ मालाबार कोस्ट कहै छै, अरबसँ व्यापार होइ, केरलके अरबसँ व्यापार होइ, अखन जे कर्नाटक कहल जाइ छै, मैंगलोर क्षेत्रके अरबसँ व्यापार होइ, महाराष्ट्रके, गुजरातके, तऽ तहिएसँ सबसँ पहिने तऽ उदार इस्लाम आयल छै। आक्रमण तऽ बादमे शुरू भेल छै। आ ई बाबर बाबर जे केने रहै छै, तऽ बाबर कोनो हिन्दू राजाके हटा कऽ नहि भेल छै, ओ मुसलमान खिलजी राजाके हटा कऽ मुगल वंशके स्थापना केने छै। तऽ हिन्दू राजा सब तऽ अपने अपनेमे कटि मरे ने। आखिर अकबरके होइ, अकबर की औरंगजेबेके होइ, बेसी सेनापति तऽ हिन्दू रहै ने। तऽ ई धर्मके राजनीतिसँ जोड़ि कऽ जे कऽ रहल छै ने, ई धन सत्तावला सबके स्वार्थ छै। राज्य सत्ता पर जे एकाधिकार बनबऽ चाहै छै तकरा सबके स्वार्थ छै। सामान्य जनके तऽ किछु अशराफके हेतै जे नहि इस्लामके हमर हेतै तऽ हमर महत्व बढ़त, लेकिन पसमंदा बेचारा काज कऽ कऽ खायवला, तहिना दलित। आ ओहुना जे हिन्दू राजके बात करै छियै, कोन हिन्दू राज? एकर मतलब की ब्राह्मणके उच्चता स्वीकार करबै? एकर मतलब की ब्राह्मण खाली भीखे मांगि कऽ खेथिन, कोनो काज नहि करथिन, ओ डॉक्टरी नहि करथिन? कहला तऽ ओ तऽ शूद्र कर्म छै। ओ इंजीनियर नहि बढ़थिन, ओ तऽ विश्वकर्मा कर्म छै, ओ दलितके काज छै। वाहियात बात छै। आ कहबै नहि जातिवाद हटा देबै, जातिवाद हटा देबै तऽ हिन्दू धर्म बाँकी की रहि गेलै? वर्णाश्रम व्यवस्था बेगरके हिन्दू धर्मके तऽ कल्पना नहि कयल जा सकैए। से बात राष्ट्रीय स्वयंसेवक संघके सरसंघ चालक होय आ ओकर तऽ की बात, महात्मा गांधी तकके मानऽ पड़ल रहै जे नहि छुआछूत हम हटायब, लेकिन जाति व्यवस्था तऽ नहि हटायल जा सकैए। जाति व्यवस्था हटा देबै तऽ हिन्दू धर्मे नहि रहि जेतै। जाति व्यवस्थाके उपयोगिता छै, एहि दुआरे उपयोगिता छै जे राज्य सत्ताके संस्कार एहि क्षेत्रमे पुरान नहि रहल छै तऽ जाति व्यवस्था उपयोग होइ छै। तऽ जाति व्यवस्थाके उदार बनाउ, हिन्दू धर्मके प्रचार प्रसार करू, लेकिन ई जबरदस्ती हिन्दुत्वके राजनीति जे लहर चलल छै जे एकटा दुश्मन बना कऽ ठाढ़ कऽ कऽ ई सावरकरके आनल यूरोपसँ, ई हिन्दू धर्ममे एकर कतहु जगह नहि छै, एकर कोनो इतिहास नहि छै। ताहि किसिमके यूरोपसँ लायल गेल, जेना तबलीगी जमात जाहि किसिमसँ इस्लाममे काज करै छै तहिना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अपन काज करै छै। करऽ दियौ, स्वैच्छिक संघ छै, संगठन छै, लेकिन ओकरा राजनीतिमे जँ आनि देने आ भारतमे जे भेलै से दुर्भाग्यपूर्ण छै। भारतके आइके जे बदतर हालत, बदसँ बदतर होइत जाइ छै, ओहिमे एकटा बहुत बड़का हाथ छै हिन्दुत्व राजनीतिके। कमसँ कम एहि पार नेपालमे से नहि होइ। आ ओहि पारसँ खाली खराबे खबर अइ से बात नहि छै, एकटा खुशीके खबर बगलेमे हमरा सबके जिलाके मधुबनी जिलासँ एकटा खबर जे कोरोनासँ मुक्त भेलै मधुबनी जिला। जिलामे कोरोनाके अखन चालू एकोटा मरीज नहि छै, संक्रमण दर लगभग शून्य छै आ रिकवरी रेट 100% छै। तऽ ई तऽ बहुत बड़का खुशीके बात। एकर बहुतो कारण भऽ सकैए। एकटा छै जे टीकाकरण वैक्सीनेशन नीकसँ गति लऽ रहलैए। दोसर, बहुतो लोकके भऽ कऽ ठीक जे भेलैए से ओकर प्रतिरोध क्षमता सेहो बढ़लैए। तेसर, इहो भऽ सकैए जे किछु सावधानी सेहो बढ़ल होइ। तऽ बहुत कारणसँ जे सब भेलैए से ई खुशीके समाचार अइ। एकरा कायम राखऽके लेल प्रयत्न केनाइ जरूरी अइ, किया तऽ कखन की भऽ जेतै से नया रोग छै, एहिके बारेमे बेसी जानकारी नहि छै, विज्ञान एखनो काजे कऽ रहल छै, वैज्ञानिक सब अनुसन्धाने कऽ रहल छथिन, तऽ सावधानीके एखनो जरूरी छै। आ बिहारेसँ दोसर खुशीके खबर जे स्थानीय तह पंचायत शब्द प्रयोग होइ छै ओहि पार, हमसभ एहि पार पंचायत शब्द प्रयोग केनाइ छोड़ि देने छियै, किया तऽ हमरा सबके इतिहासमे ओहिसँ जोड़ल बहुत दुखद अनुभव अइ। राजाके एकतंत्रीय शासनके नाम देल गेल रहै पंचायत, ताहि दुआरे हमसभ पंचायत शब्दके प्रयोग नहि करै छियै। ओहि पार एखनो प्रयोगमे छै। स्थानीय सरकारके लेल 24 सितम्बरसँ 12 दिसम्बर तक चुनाव होयत से घोषणा भेलैए। आ ओहि पार आओर एकटा विशेषता छै, एहि पार स्थानीय सरकारके चुनावमे सेहो दलगत उम्मीदवार होइ छै, ओहि पार व्यक्तिगत रूपमे उम्मीदवार होइ छै आ महिलाके प्रतिनिधित्व सेहो सुनिश्चित कयल छै। तऽ ई चुनाव लम्बा समय छै, 24 सितम्बरसँ 12 दिसम्बर, भऽ सकैए बहुतो कारणसँ एतेक लम्बा समय राखल गेल होइ। एकटा बाढ़ि छै, दोसर कोविडके बात छै, ताहि सबके लऽ कऽ लम्बा समय राखल गेल छै आ व्यवस्था करऽमे सेहो मुश्किल होइ छै। तऽ ताहि सबके देख कऽ लेकिन ई चुनावसँ एकटा जागरण आबे, बिहारके लोकसब ई सोचथिन जे कोन कारण छै जाहिके चलते भारतके पहिल साम्राज्य स्थापना करऽवला राज्य, विद्वताके केन्द्र, व्यापारके केन्द्र सबसँ पिछड़ल किया रहि गेलै। तऽ ओहिके लेल ऊपरसँ किछु करनाइ बहुत मुश्किल छै। जानबे करै छियै जे केहन होइ छै चुनावमे, हिन्दुत्वके पकड़ि कऽ एकटा पक्ष, जातिवादके पकड़ि कऽ दोसर पक्ष, नहि तऽ ऊपरसँ मुश्किल छै, लेकिन नीचाँसँ ग्रास रूटसँ यदि जागरूकता बढ़तै तऽ रूपान्तरण हेतै। आ हमरा सबके तऽ एहि पारवलाके जानबे करै छी, जोड़ल सम्बन्ध अइ सबसँ बेसी उत्तर प्रदेश आ बिहारसँ, तऽ बिहार ऊपर बढ़तै तऽ स्वाभाविक छै हमहूँ सब ओहि सङ्गे सङ्गे बढ़बै। नहि तऽ एकटा कहबी छै जे ऊँचसँ पानि नीचमे चलि जाइ छै, बिहार जा धरि ऊपर नहि एतै मधेश ऊपर नहि जा सकै छै, किया तऽ बहिके नीचे चलि जेतै, दक्षिणे चलि जेतै। जखन बिहार किछु ऊपर एतै तऽ अहूठाम ऊपर हेतै स्थिति, आर्थिक सम्बन्ध तेहन जोड़ल छै। लेकिन फेर ई बिहारसँ कनिक सकारात्मक यदि खबर अइ तऽ उत्तर प्रदेशसँ ओतेक सकारात्मक खबर नहि अइ। ई अजय बिष्ट जी अपनाके योगी कहै छथिन, लेकिन पूरा की कहबै कोन हिसाबसँ निर्णय लै छथिन कहनाइए मुश्किल। मथुरामे हुनकर मन पड़ी जे मांस मदिरा मुक्त, आब लिअ सौंसे अहाँ शहरेके मांस मदिरा मुक्त, कोनो क्षेत्रके कयल जा सकै छै, मन्दिर परिसरके अहाँ मुक्त कऽ सकै छियै, मस्जिद परिसरके मुक्त, गिरजाघर परिषदके मुक्त, सौंसे शहरके। काल्हि कहबै गुजरात जकाँ जे सौंसे मदिरा मुक्त कहियौ चाहे मांस मुक्त कहियौ, मानव समाजके इतिहास उल्टा कऽ देख लिअ, आदिम कालसँ लऽ कऽ समसामयिक विश्वके जे सबसँ सभ्य समाज छै ताहि तकमे काँच मांस खायवला आदिम मानवसँ लऽ कऽ अखनके जे कथी कहै छै चन्द्रमा पर जायवला आ मंगल ग्रह घूमऽवला आ जाहि हम टेलीफोनसँ रिकॉर्ड कऽ रहल छी ओकर विकास करऽवला सब समाजमे मांस मदिराके स्थान छै। ओकरा अस्वीकार कऽ कऽ बहुत आगाँ नहि जा सकै छै। अस्वीकार कऽ कऽ ओकरा अहाँ अपराधीकरण कऽ देबै तऽ की हेतै, अपराधी सबके ओकर लाभ भेटतै, प्रहरी प्रशासन ओहिसँ कमेतै, व्यापारी सब किछु सम्पन्न हेता, सामान्य जन नकिला नकली मदिरा पीब कऽ मरतै, कथी कहै छै बसिया मांस खा कऽ, गलत मांस खा कऽ स्वास्थ्य पर खराब असर पड़तै। हँ, करऽ की सकै छियै, जहाँ समझबियौ, स्वैच्छिक होइ, एकर खराब असर छै। कार्बन फुटप्रिंट कहै छै 1 किलो अनाजके तुलनामे 1 किलो मांसके बहुत बेसी छै। तऽ जलवायु परिवर्तन पर ओकर असर, पर्यावरण पर ओकर असर, धर्मोके हिसाबसँ कहियौ जे वैष्णव धर्ममे ई वर्जित छै, इस्लाममे किछु किसिमके मांस वर्जित छै, हिन्दूमे दोसर किसिमके मांस वर्जित छै। तऽ समझबियौ, रूपान्तरण अनियौ, स्वैच्छिक बनबियौ, लेकिन ई अनिवार्य केनाइ ई की भऽ जाइ छै जे व्यक्तिगत जीवनके अधिकार अहाँ राज्य सत्ताके दऽ दै छियै। तऽ जतेक बेसी अधिकार राज्य सत्ताके देबै ओतेक बेसी राज्य सत्ताके अहाँके नियंत्रण करत, क्रूरता बढ़तै। तऽ सामान्य जनके, धनिक मनिक तऽ अपन कोनो ने कोनो रास्ता निकालिए लै छै, सामान्य जनके जीवन कठिन हेतै। अहाँ महुआके जे बन्द कऽ देबै तऽ की हेतै, ओ बैटरीवला दारू बना कऽ पीतै। अहाँ मांसके जे वर्जित कऽ देबै तऽ की हेतै, ओ जङ्गलसँ प्रतिबन्धित जे हेतै तकरा मारि कऽ आ चोरा कऽ खेतै। ई ठीक बहुत योगी जी के सलाहकार छथिन, ई तत्काल भले ही लागै जे हमरा हिन्दुत्ववादीके किछु वोट बढ़त, लेकिन न भारतके पक्षमे छै न उत्तर प्रदेशके पक्षमे छै। आब एहि पार तऽ सब किछु खुलि रहल अछि, लेकिन सावधानी बनल रहै। कहल जाइ छै जे महाव्याधि आब स्थानिक रोग व्याधि भऽ रहल अइ, पेंडेमिक टू इंडेमिक। तऽ टीकाकरणके आओर गति भेटय। नेपालमे 15% टीकाकरण भेलैए, बहुत बेसी तऽ नहि छै, लेकिन देशके स्थिति देखलासँ कमो नहि छै। भारतमे सेहो किछु बढ़ि रहल छै। सर सफाइ कायम रहै, मास्कके प्रयोग चालू रहै, अनावश्यक भीड़ भाड़सँ बची। नया नया वेरिएंट आबि रहल छै, जापान सन देशमे बढ़ि रहल छै। आब तऽ स्कूलो खुलऽके बात भऽ रहल छै, सिनेमा हॉल खुलऽके बात रहल छै, बात भऽ रहल छै। तऽ जतेक खुलैत जेतै, सावधानी ओतेक बढ़ैत रहक चाही। देखियौ, लगैत रहै छै जे किछो बाते नहि छै, आ बात करऽ लागी तऽ लगै छै जे जा, बात तऽ बहुत करऽके छलै, समय खतम होबऽ लगलै। अहाँ सब कतेक गोटे देखै छियै एकटा मैथिलीके ई पत्रिका पाक्षिक, बहुत बढ़िआँ, विदेह प्रथम मैथिली पाक्षिक ई पत्रिका कहै छथिन सम्पादक प्रकाशक लोकसब। नहि देखै छी तऽ खोजिके देखू, हम एकटा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे दऽ देब। ओहिमे नवका अंक जे छै, अरविन्द ठाकुर जीके पचपनिया बनाम बभनिया मैथिली प्रतिरोधक स्खलित स्वर, से जरूर पढ़ू। हे यौ, हम तऽ सरहदिया मैथिली बाजऽवला लोक, ओते शुद्धता पर एकर बहस पर लिखऽ ला कहब तऽ एक पृष्ठ लिखऽमे हमराके दिक्कत होयत। मानक भाषाके हमरा ओतेक ज्ञान नहि अइ, लेकिन भाषा तऽ जीवित रहै छै बाजऽमे। लिखऽके इतिहासे कतेक पुरान छै, अक्षरके इतिहास कतेक पुरान छै। आब ई ऑडियो विजुअल ऑडियो विजुअल माध्यम सबके औने से ई बाजऽवला भाषाके आओर किछु फिल्मे ओना बढ़ा देने रहै, ई किछु आओर एकर स्वीकार्यता बढ़ौतै। मुदा भागने विवादसँ तऽ काज नहि बनऽवला, तैँ एक बेर पढ़ू अरविन्द ठाकुर जीके ई लेख आ ओहिपर कनि चर्चा सेहो अहाँसब करू। जँ किछु बुझाय, हमरा लेल उपयुक्त किछु सलाह होय। हम 2 बेर पढ़लहुँ, हमरा लागल जे दुइयो बेर पढ़ि कऽ एहिके बारेमे राय देबऽके क्षमता हमरामे नहि अइ, किछु एहिसँ बेसी जानऽवला लोक सबके राय चाही। हम तऽ एतबे कहब जे आब नेपालमे तऽ किछु प्रदेशमे स्थानीय सरकारमे से एकरा कामकाजी भाषाके मान्यता भेट रहल छै। स्कूलमे पढ़ाइ हेतै, कॉलेजमे विश्वविद्यालयमे मान्यता छैहे। पाठ्यपुस्तकके अभाव अइ तऽ खाली उपन्यास कविता नहि लिखू, गम्भीर विषय सब पर लेख लिखल जाय। ताहि दुआरे हम कहलहुँ हँ जे ई विदेह बहुत महत्वपूर्ण काज कऽ रहल छै। ओना आइ काल्हि देखै छियै जे हुनकर बेसी जोर रहै छनि। भारतमे मैथिलीके मान्यता भेटल छै सिविल सर्विसके प्रतिस्पर्धाके लेल, तऽ बेसी जोर ओहिपर रहै छनि, लेकिन से रहितोमे ज्ञानवर्धक चीज सब रहै छै, तऽ अहाँ सब ओहो देखल करू। देखियौ, समय समाप्त होबऽ लागल। लिंक सब देखब डिस्क्रिप्शन बॉक्समे। जय जय हो किशोरी जी, हमर बात सुनलहुँ। ई चौकीबाजी अहिना जते धरि चलतै हम चलबैत रहब, आ अगिला हफ्ता फेर जरूर गपशप हेतै। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।